बाबू आय। कथी भेलो? नहीं कुछो बेटी। तऽ एना मलुआ के कला बैठल छो? खेलिए ने जे कनिका आलस लागि गेल होय ताहि दुआरे ओना बुझाइ। नहीं, हमरा तऽ बुझाइ तोरा कुछो भेलो। कथी जवाब दिया अब हम, केना के कही जे तोहर बियाह टूटि गेलो? हो कथी सोचे लगला, कहो ने कथी भेलो बाबू, हो कहो ने कथी भेलो? नहीं कुछ भेले बेटी, अब कथी कहियो तोरा। तऽ कहो ने कथी भेले तऽ। जो न चाय बना के आन गन जो। हम चाय नहीं बनेबो, पहिने कहो हमरा कथी भेलो से बात। तू बुझाइए चाहे छी तऽ ले बुझ ले। हाँ कहो न। कहलियो तोहर विवाह भोला से जे फिक्स भेल रही ने, हाँ, से टूटि गेलो, नहीं हेतो बियाह। आई हो ये नकला कल के तू से तो बात कर रही चलो शादी के। गई ललिता, भोला के माई घरे आबि के कहलकै जे ई रिश्ता हम नहीं करबै, कि अहाँके बेटी में संस्कार नहीं यऽ, अहाँके बेटी ओ दन दिअ। आयो बाबू, तो ई बात ओकरा के कहि देलकै कह तऽ पहिने? गई, भोला के घर छै ओहि टोला में, जाबे ई टोल के लोग जाके कहलकै नहीं ताबे अनेरे बुझते उ। सीहे तऽ, लेकिन बाबू एकटा बात कहे तोरा, जहिया से तू 2 टका के नौकरनी के अपना घर में राखलो ने, तहिया से हमरा जिंदगी में ग्रहण लागि गेलै, बुझलो? गे बेटी, हम की जान गेली, हम तऽ चाहली जो कोई दुखी आदमी है, बेसहाय छै, तकरा हम शरण दऽ कऽ घर में राखलियै। तोरा एना के कहलियो नहीं राख, नहीं राख, तुम्हार बात नहीं मजला ना। आइ हम पछता रहल छी बेटी तोहर बात काटि के। आयो बाबू, हाँ। एना में तो लोग सब फरा उड़ा देते तो कतो लोग से छोड़ के बियाह नहीं हो तो बियाह नहीं करते हमरा जोरे क्यों। बेटी तू चिंता नहीं कर, बुझला ने, जे कोई भी आदमी एहि टोल के सुनेने हेतै तकरा हम की करबै से हम जानै छियै। हमर घर के इज्जत पर लोग जे अगर नजर लगेतै ने तऽ ओकरा हम छोड़ऽ वाला नहि छियै। हो बाबू, आँय? एनाहितो भी भूला हमरा पसंद करे है। पसंद करै छौ ने? हाँ, हमरा कहल कि उ आए। अच्छा ठीके छै, ई तऽ बढ़िआँ बात छौ, लेकिन हमरा सबसे जरूरी छै जे ओकरा महतारिके के सुनलकै, ओहि व्यक्तिके हम देखऽ चाहै छियै। हाँ बाबू, पता लगाबो केनहु कऽ के। जो पहिले चाय ला। होते हम जाइ छी, तू टेंशन नहीं ला बाबू। अच्छा एते जो साला सबटा हमरे में लागि गेलिया। गे दीदी, गे दीदी। कथी भेलो? गेलो तऽ तोर फराइल। तू अपन साउस के ना भात काटि के देलिया खाय लागी, से फेंक देलकुआ। फेंक देलकी? कथी तू बजै छै? गे दीदी, गे जे भात देलिए तू काटि के खाय लागी, से थरिया में के पूरे भात तू फेंक देलकी। रे पूरा भात नहीं फेंकने होते, खा लेने होते ना, आ पेट भर गेल होते तो जे भात नहीं रहने होते से फेंक देने होते। गे हम अपन ये आँख से देख लियो पूरे भात फेंकित, आ ओकरा कहबो केलियो तोहर साउस के तो कह के हम ओकरे हाथ के खाना खाए आए। तोरा दिमाग नहीं से कह, फेंक देते तो भात कथी खेते से कही त। तू तो हमरा बात पर विश्वास से नहीं करी छे। तोरा बात पर हमरा नहीं विश्वास होई। तू अपना आँख से देखबे ने तब तू विश्वास करबे। अरे हमर साउस ओना बोली त के के मतलब वो हमरा हाथ के कैल नहीं खाइत होते आय। गे दीदी हम सेहे बात कहै छियो, गे तोरा हाथ के बनायल खाना उ नहीं खाई ओते दिन से। से ओते दिमाग नहीं लगो बुझली, एहि घर में रहै छी हम जानि गेली तू ही नहीं खाई। गे हम कहबो कलियो ने तोहर साउस के तो हमरा डांट के भगा देलक। तोरा कहली नहीं, तोरा बात पर हमरा नहीं विश्वास होइया। नहीं विश्वास होइया? धिया पुता छै तू चल, तो तू चल अभी छोड़ दही, तू चल देखा दे। कत? चल हम तो देखा दे छु कत आ कैसे। छौरा झूठ निकालू त हम तोरा वही थोपियो। होते चल हम तो देखा दे छियो। कोइया है कोई लगा जाय छै तू। चल ना पहिने। हे या देखी। हां रे तू तो सही कहली ही, लेकिन ई भात फेंक के ला दै छली रे, हमरा तऽ कहै छलियै हम सब दिन खाइ छियै। गे तोहर साउस ने तोरा ला झूठ बजी छलो, उ सब दिन भात नहीं खाइ छलो, आनि आनि के आइए फेंक दै छलो। तऽ ओकरा नहीं खाइ के छलै तऽ हमरा कहि दी, तऽ झूठे के कैला अन्न के जियान करै छलै। उहे बात हम कहलियै ने तऽ हमरा पर बहुते कस के उ पिता के बाजल। चल तऽ भाई रे हम कहै छी कैला यहाँ सनकाह जखा करै है। हाँ चल कही। ओकर भाय देखलकै कहूँ कहतै तऽ नहि, आ कहबे करतै तऽ कथी कहि देबै साफ साफ। आइए माय एकटा बात कहू तऽ सब दिन के कैला भात फेंक दै छियै? फेंकू नहीं तऽ की करू? आँय तोहर छुअल छापल के खेतऽ? तोरा कथी बुझाइ छ? आँय हम अपन घर में तोरा जगह दऽ देलियऽ तऽ तोहर छुपल छापल हम खेबै? जब हमरा हाथ के नहीं अहाँ के खाए के छलै तऽ कैले झूठे के देखावा करै छली कि हम खाइ छियै। उ बेटा के खातिर देखावा करै छलियै जे बेटा हमरा कुछो कहै नहि, जे छुआछूत मानै छी हम तै खातिर। तऽ अखिनता जे हम कहबै तऽ हिनकर बेटा नहीं जानते, आबू तऽ जानबे करते ने। जानते ने तऽ आब हमरा फरक नहीं पड़े है। केना दीदी, तू तऽ हमरा बात पर विश्वास नहीं करै छले, आब तऽ बुझले। अहाँ जेना बजै छी माय नहि तेना हमरा कथी बुझाइया कि अहाँ अखनी तक ले हमरा अपन पुतहु नहीं मान लिअ। भरम में छै, जिंदगी में कहियो मानबो नहीं करब। ए तऽ एते दिन से अहाँ सब चीज ड्रामा नाटक करै छलियै? हाँ नाटक करै छलियै, हमरा से बेसी नहीं मुँह लगाब, बुझल कि नहीं? आइ दिन के बाद हमरा लग खाना नहीं बनैया जब ठाए भ गेल त। आ एकरा यहाँ चुगली करे ला रखना छा। अच्छा ठीक है माई, अहाँ हमरा हाथ के नहीं खाएब त कम से कम अपनो से त बना के खाओ। आ झूठे के कैला उ अनजियान करै छियै? जे जियान होय के छले ना से भ गेले, आब नहीं न होतै। आगे दीदी तू कहै छली ती हमर साउस मान गेल, लेकिन उ तऽ कहियो अभी तक ती हम तोरा पुतोह मानबे नहीं करै छियो। रे भाई कथी कहियो, हम सोचे छी आइ मानती लोग काल्हि मानते, लेकिन हमर साउसो नहीं बुझी त हम केकरा कथी कैसे कहत तू। हे दीदी नहीं कान, चुप चुप नहीं कान, जीजा के आबे, जीजा के सब बात तू कही। अभी तोहर जीजा के बोली पता हम घर में छी। चुप नहीं कान त चुप चुप। पानी लग के छीट देतियै त ने फुर्ती करता। कनिया। हाँ काका। नहीं एलै टमुरू। नहीं आयल है। आ कथी भेलै काका, चेहरा बहुते उदास लगी है। कथी कहब कनिया, साला लोग चाहे छै जे कहुना के रिश्ता जुड़े, लेकिन साला के हरामी छियै जे भोला घरे जाके की सब सुनेलकै नहीं सुनेलकै। ओकर माय आबके कहलकै जे ई विवाह नहीं हेतै, सब हमरा बेटी के बियाह तोड़ैये में लागल छै। ए त भाड़ देलकी रिश्ता के? हाँ कनिया, ओकर महतारी एल रहे, कहलकै हम शादी बियाह नहीं करबै, ई रिश्ता नहीं हेतै कहिके। यह बात हमने बुझि सकलियै जे के चेहन भरुआ जे ई रिश्ता के भाड़लकै। ए काका हम बुझै छी के होती भाड़ने से। तोरा बुझल छै कनिया? हाँ काका। नाम कहत ओकरा हम चरसा फाड़ि देबै। ओ पढ़ल लिखल नहीं है, एगो पढ़ल लिखल के मूर्ख है बबलू से होती कहनी। बबलू ने? हाँ। ठीक ठीक ठीक, लेकिन कनिया तोरा केना बुझल छै जे बबलू केने छै कहि के? काका जे ओकरा पर अपना सुन दुश्मनी सोचै छियै तऽ ओहो सुन सोचैत होतै ने दुश्मनी। अच्छा तू सही बात कहलक कनिया। हाँ। साला गलती केलकै तऽ हम सब ओकरा सजाय देलियै, लेकिन हमरा कोन सजाय दऽ रहल छै? आँय? अपने आप के की बुझै छै? आब हमरा वास्तविक बात पता लागि गेल जे 100% ओकरे घर के लोग के काम छै। हाँ। तू रुका, आब देखै छै पिंगला। हाँ, जब छोड़क ने आब ने मजा लगतै झगड़ा देखे में। हम तो इहे चाहबे करी छलियै। भाई, ए बुढ़िया, ये अरे घरे में रहे छे खाली। अरे तू कतऽ गेल छली रे? गेल चले ओने घुमा फिरा। अरे तू एगो बात कहता, तू जे हो पिंगला के बेटी, हाँ। तकरा तोरा भेंटो घाट करै छी? तो बियाह हो ही वाला ते भेंट भाट कर ली तो कथी भऽ गेलै? आइ दिन के बाद ओकरा तोरा भेंटो तू नहीं जइहे, से कह दै छी हम। जब बियाह होबे करी आ भेंट लेली तो कथी भऽ गेलै? नहीं हो तो तोहर बियाह ओकरा तोरा बुझली, ओला किछु नहीं भेटऽ लागी। नहीं होते बियाह? हाँ, तो नहीं सनक होते। तनक नहीं गेला कि तू? कथी से नहीं गेला? नहीं होते बियाह। तू कथी बजै छी? तू होश में छे से मात्र कहत हमरा हम तू? पूरा होश में छी बुझली, तू होश में चलि आ। तू कैला एना करै छे गे माय, तोरा कथी भेल हुआ? हमरा कुछो नहीं भेलै बुझली, उ लड़की साफ बिगड़ल है। पहले हमरा कनके मनके भनकी छला, आब हम पूरा कंफर्म भ गेल छी ओला के ओइ घर में बियाह नहीं होत तोर, बुझली कि नहीं? ए आई के मतलब तोरा के कहलक हुआ? के कहलक एहन बात के? जी तू हमरा कह ना। कोई कहल के नहीं, आ तू एते बात केला पूछै छी? कहली ने बियाह नहीं होते त नहीं होते। गे मूर्ख दिमाग, जब जे आपस में मिली ही नहीं तो कते रोक जरनी पड़ी है। गे इतना तोरा बुद्धि नहीं आव। हमरा ना बहुते दिमाग है, बुझली कि नहीं? आ बहुते बुद्धि के तोरा कहलो घर में बियाह नहीं होते त नहीं होते, तोरा बियाह करे के हो ने तो दोसर घर में हम कह दौ तोर बियाह। दोसर तेसर ठीमा नाम नहीं करबाओ, जब करबो बियाह तो ओकरे से करबो, आ नहीं करबो बियाह तो नहीं करबो बियाह, बुझले? कहले ने एक बार नहीं होते त नहीं होते, तू हमरा जूत में चलबे कि नहीं चलबे? कह तू पहिले। गे माय गे, हम तोरे जूत में त चलै छियौ। तो कहले ने नहीं होते बियाह। एक बजे तू कहै छै बियाह होते, एक बजे कहै छै नहीं होते, हम कोन जूत में चलू कह त तू ही? हम कहले ने नहीं होते त नहीं होते, ओइ जूत में चल तू। गे माय, अखन तू सोच विचार के बाज ना। रे हम सोचे विचार के बजै छी, बुझलिए? हमरे जन्म उनटे हमरा नहीं सिखवाया, हम ओहने नहीं बजै छी, बिना विचार ले कोनो बात नहीं बजै छी, बुझली कि नहीं? तोरा हम कहै छी एकदम तू ठंडा दिमाग से बात सोच। सोचे के हम बजै छी, बुझलिए? हमरा तो नहीं सिखा। सोचे के बजै छी? हां, सोचे के बजै छी। ले बुढ़िया, त तोरा जे मन है से कर, बुझले कि नहीं तू? हाँ, जो ना 24 घंटा गर्मी फूक नहीं रही कि कुछ नहीं होते बियाह, तो जहन मन तक बियाह करा दे एकरा हम।